हर हर महादेव, हर हर महादेव। तऽ हम एकटा कथा कहै छी जे नाइके, तऽ नाइ जे छै से नाइ देखियौ जे नाइ बगैर ककरो बनबो नहि करै छै, चमैन बगैर ककरो नहि बनै छै। तो रामचन्द्र जी बियाह करै गेलखिन, नारायण जी बियाह करै गेलखिन, तऽ कहलखिन कि से नाइ अयतै तहने बियाह होतै ने। नाइ अयतै तऽ परिछन उहे करतै, नाखून कटतै, लहछू करतै, तऽ महाउर लगतै, तहन ने शादी होतै। तऽ कहलकै हँ, तऽ बगैर नाइसँ शादी कोना होतै? तऽ नाइके जे गेलखिन बोलाबै गेलखिन, हुनकर बोलाबा अयलै, तऽ नाइके जे गेलै बोलाबै, तऽ कहलकै कि जे अहाँके रामजीके शादी छै, नारायण जीके शादी छै, से अहाँके बोलाहट है नाइके। तऽ नाइ कहलकै कि जे हम कोना जाउ, जे हमरा तऽ लोक नीच मानैए, कहै छै कि ओ नाइ छै, लौआ छै, हजाम छै, से हम कोना जाउ? हम नहि जायब। तऽ कहलकै कि से अहाँके जायके पड़त। नहि, हम तऽ नहि जायब जायब। तऽ ओ राजा राजा रंथ भेजलखिन। राजा रंथ रहथिन, तऽ ओ रथ भेजलखिन डोली कहार से हुनका नाइके ले गेल। नाइके ले गेल तऽ हुनका लहछू कलकै। लहछू कऽ कऽ हुनका महार लगलखिन रामचंद्र जी के। तो रामचंद्र जी कहलकै कि भगवान कहलखिन नारायण जी जे देखियौ जे अहाँ जे महार लगेलियै, लहछू केलियै आ नाखून कटलियै, तखने अहाँ ऊँच पैघ के हो गेली। तऽ कहलकै केना हम ऊँच पैघ से हो गेली? तऽ अहाँ जखने राम जी के चरण पकड़लियै, राम जी के चरण, तऽ हुनका लहछू केलियै आओर नाखून कटलियै, तऽ अहीं ने उद्धार भेली। नाइ नाइके कहलकै, तखने उद्धार भऽ गेलखिन। तऽ कहलकै ठीक है, ये अहाँके आइ दिन से नाव पड़त ठाकुर। तऽ ओ रामजी नाव धऽ देलखिन ठाकुर जी हजामके ठाकुर। तो सबसे पैघ हजामे के नाम पड़ल छै ठाकुर जी। तऽ ठाकुर जी कृष्ण जी छथिन, ठाकुर जी आओर भगवान छथिन, नारायण छथिन, तऽ हुनका नाम पड़ि गेलै ठाकुर। तऽ ठाकुर हुनकर नाम पड़ि गेलै, तऽ हुनके ने नाम ऊँच भेलै। सबसे पैघ नाम हुनका भेलै हजामके नामके। एहि लेल कहलहुँ हँ जे बगैर लहछूके, बगैर अथीके तऽ शादी होइ छै ने बिहारमे, मिथिलामे। ताहि पर एकटा हम गाना दै छी जे जखने सिया जी के छूलकनि नौआ हे, जय जय कहू सिया के। जखने सिया जी के छुलकनि नौआ हे, जय जय कहू सिया के। हे सिया जी के भाग अनमोल हे, जय जय कहू सिया के। जखने सिया जी के लगलनि महार हे, जय जय कहू सिया के। हे सिया के भागा अनमोल हे, जय जय कहू सिया के। ए लक्ष्मी विराजय गरीबी द्वार हे, जय जय कहू सिया के। हे लक्ष्मी भी, हे लक्ष्मी विराजय कदम के डार हे, जय जय कहू सिया के। जखने सिया जी के भेल परीक्षण हे, जय जय कहू सिया के। हे लक्ष्मी विराजय गरीबी द्वार हे जय जय कहू सिया के। नाव से उधार भेल सिया सुकुमारी हे जय जय कहू सिया के। नाई से उधार भेलनी राम दुनू भैया हे जय जय कहू सिया के। हे लक्ष्मी विराजय कदम के डारी हे जय जय कहू सिया के। लक्ष्मी विराजय राम के द्वार हे जय जय कहू सिया के। हे लक्ष्मी विराजय राम के द्वार हे जय जय कहू सिया के।